अभीके युवा सबमे सेहो अहाँके जागरूकता अहाँके जागि गेल छै। अहाँके जे फिलहाल अहाँ देखने हेबै, बहुत पढ़ि पढ़ि लिखिकऽ जे हमर बौआ बुच्ची सब अइ, ओहो सब मिथिला आर्ट सीखऽ चाहै छै। तऽ एकर तऽ प्रमोटे कहऽ पड़तै ने। हुनका सबमे एकटा उत्साह जगलैए। 4 बरस पहिले हम अहाँके कहि दी, 4 बरस पहिले अहाँके किछु नहि रहै ओते चर्चा। लगभग हमरा एहि क्षेत्रमे 25 बरस भऽ गेल आओर एहि क्षेत्रमे जब जे हम ज्वाइन भेलहुँ, तब तक तऽ कतहु दूर दूर तक लए ओतेक चर्चा नहि रहै। एकटा नारी विकासमे रहै, पर ओहो सब सीमित कहिके रहै। ओतेक नहि रहै कि हरेक ठाममे गैलरी होइ, चाहे एना कोनो प्रोग्राममे खादा गमछा ले, तऽ एतेक नहि रहै अहाँके। पर एकरा जब जे हमसब जुड़लाके बादमे जब हम गैलरी स्थापना केलहुँ एतऽ, तकर बादमे 6-7 बरस तऽ बहुत मेहनत करऽ पड़लै प्रचार प्रसार करऽ ला। एहिठामके पब्लिक, दाजू बहिन, दीदी बहिन सब कहू ने, ओहो सब कहै बोले से झूठो फूसोके खोलले छै, एहिसँ की हेतै कहिके बहुत विरोधो। आओर अभी देखियौ कि ओहे लोकसब, ओहे दीदी बहिन सब, जे एतऽके बेटी पुतौह, एतऽके सब आदमी सब अहाँके एहिके लऽ कऽ दोसरो दोसरो जगह खुलि रहल छै, सीख रहल छै, ट्रेनिंग चलि रहल छै, सरकार ध्यान दे रहल छै। तऽ ई सब बहुत बड़का अगाड़ीके बात छै ने। तऽ सब आदमी आब अहाँके सक्रिय भऽ गेल छै एहिमे। तऽ कतहु ने कतहु अहूँके लागत कि एकर उद्देश्य, एकर लक्ष्य बहुत बढ़िआँ छै भविष्य।